बोलिए। हो बाबा की कहे छारो पोता, की कहिया बाबा हो, हमरा के गर्मी चढ़ गेल। गर्मी चढ़ गेल? हाँ हो बाबा, केना के झड़ते बता दा ना। अरे सुन, एकटा काम कर, हमर कहलाबा करबे त तोरा गर्मियो झड़ जेतौ। हे काल्हि हे तू चल हमरा जरे नाठा भैंस के दूध आ टटका चूड़ा खेबी कि ने, तोरा सब गर्मी झड़ जेतौ। आयो बाबा, नट्ठा भैंस के दूध आ टटका चूड़ा मिलतै कत? अरे चुप ना बहान चोद, कनिया के जे दहेज में देने हो सबटा पाइ लऽ लिहा, हमरा चलिया 10,000 में तऽ मिले है, किन के आनि देबो भैंसी, नट्ठा भैंसी आ टटका चूड़ा खूब खइहा। आयो बाबा, तो नट्ठा भैंसी बहुते मिले है? नहीं रहो, कमे में मिले है, जो कनिया से पूछ लेगा पाइ लऽ लिहा चलि जा। ठीक है, जाइ छी हम कनिया से पूछबै। ये हमर गिरहतनी की कहै छियै? सुनै छियै? बाजू न, की कहै छी? कहली उ ससुर महाराज जे गोर लगाई में देने रहे पाइ, से चूल्ही में धरे छै नुका क, से वाला दिअ ना। की करबै? की करबै? आरो पानि चोद कहे की करबै? उ दिया निकालि क जेबै नट्ठा भैंसी अनै लए आ टटका चूड़ा आ बैस क खेबै। अहूँ मोटायल छलियै, कते लटि गेली, आरो भैंसो देते के मोटायल छलियै, चलै छलै तऽ धरती दल दल करै छलै, आ अखन चलबो करे तऽ चुटियो नहि भरकै है। आ देखियौ ना, कोनो काम नहि करबै छी। मचरुआ, तू कनिको काम नहि करबै छी, भरि राति तू हमरे लग रहै छी। आरो बही चल, ये भरि राति सुतै छियै दुनू कोइ तब रहबे करै छियै। ये अहाँके कोनो काम कहै छी कर ले? तऽ कथी बुझाइ हौ? ए अहाँके कहै छी कि अहाँ काम धाम कऽ लिअ, नीक जते होयत ते आ रिमोट लऽ लिअ आ सुटगर पलंगड़ी पर चलि जाउ, आ हे टीवी चालू कऽ लेब आ बदल बदल कऽ बदल बदल कऽ चैनल देखैत रहब। अच्छा ठीक है, तऽ की करबै ओहि पाइ लऽ कऽ? की करबै? जेबै नट्ठा भैंसियो ने ले आ दूध खेबै, नट्ठा भैंस के दूध आ टटका चूड़ा पेट भरि कऽ खेबै। बच्चो दुनू आदमी तऽ मोटा कऽ तऽ बम्पर भऽ जेबै। ये दुनू आदमी मोटा कऽ बम्पर भऽ जेबै? हाँ मुस्कान यै, ओहि के कहै छी। अच्छा ठीक है, सुनू ना ये, ए मुस्कान जी सुनू सुनू। की कहै छियै? की कहै छी? जाउ ना चूल्ही में सब पाइ ने ना बाप के दौलत दहेज में से। बाप के दहेज में देलकै मोटरसाइकिल लेलकौ से। रबड़ चोरी कहे के एते टा खेली से सेज गेलौ। फेर जे तोरा देलकौ दहेज में बैंक में से। अरे बा, आ लिपस्टिक जे लगौली से की भऽ गेलौ? पूरा सैद गेलौ। अच्छा ठीक है, सुनू ना हे, ये सुनू ना, की कहै छी कहू ना। ऐ सुनू ना मुस्कान, ये मुस्कान सुनू ना, की कहै छी कहू ना। ने ने आउ, हे हम जेबै नट्ठा भैंस के आने ला, आ ये दूध आ टटका चूड़ा दुनू को खेबै ना। अब ढेसो बना के कहि देबै, आ हे चंदेश्वर पंडित है ना ओकरो कहि देबै, आ हे ऋतिक रोशन के कहि देबै, आ विकास डीजे वाला है ना ओकरा से डीजे कऽ लेब, आ हे सब कोइ चलब, हम अहाँ सबके खियाब। मरना कहीं के भैंसी एगो आ खेनहार 10 गो। रबै जब कहीं के एकटा के चूड़ा के चूड़ा भिजा के खेबै तऽ नहि हेतै? केना हेतै? अरे भऽ जेतै। हे मुस्कान जी सुनल है, अहाँ मानि लिअ ना बात, हे अहाँ जेना करै छियै ना तऽ हमरा दिल धड़कैया। की कहै छी? हे लिअ ना पाइ, जाउ ने नेने आउ ना, अहाँ आनबै हम नैहरा कऽ चलि जेबै। हे आ नैहरा जेबै आ खीर पूरी नट्ठा भैंस के कऽ लेबै आ चलि जेबै, भाइयो खेतै हमहूँ खेबै। नम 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 बड़ चिकन लगतै, बड़ चिकन लगतै। गै भौजोरी, अखन ते हम भैंसी ने आनलिअ आ तू कहै छह जे नट्ठा भैंस कऽ लेबै चलि जेबै आ भाय के खिया देबै। बच्चा पाइ हमर आ मेहनत हमर आ दूध खतम नट्ठा भैंस के तोर सार बड़ चलाक हो जेना नै। हम चलि जेबै, हम चलि जेबै। जानैए नहि जानैए। हम चलि जेबै। भाग चोदी कहीं के रात हलवाई पेना रहो लात बूढ़ चोदी कहीं के लात तोरा दै छौ 2 पेना। जोना के बूढ़ चोदी जो ना चलि जेबा तऽ कथी बियाह नहि हेतै? तो एक बेर वैकेंसी निकालबै तऽ बियाह करऽ वाली के कोनो कमी नहि रहऽ देबै। गै मुस्कान तोरे पर गै 17 गो रखने छियै, गै सोनिया है तऽ रगनिया है। जोना गे जोना आरो बही चोदी तऽ सही में चलि गेलै। गै माय के हमरा तऽ सब दुनिया के बड़े पट्टी तऽ सब बुझै है जो अभ्यास दीवाना 1 नंबर के कोढ़ीबा है, आ एकरा से करतै के बियाह। आरो बाप रो बाप, आ फॉर्म भरेबै तऽ निकलतै कोइ तऽ भर। चोदी कहीं के रात हलवाई पेना रहो लात दीवा है, आ एकरा से करतै के बियाह। आरो बाप रो बाप, आ फॉर्म भरेबै तऽ निकलतै कोइ तऽ भरबो नहि करतै। कहतै अभ्यास तऽ कमेबो नहि करे है तऽ एते दूर में तऽ दिमाग वाला चंदेश्वर पंडित है। जाइ छी यो चंदेश्वर पंडित, ए हैया छियो। आरो वही चोद की हल्ला करै छ? हाँ हम छियो पंडित जी, अभ्यास दीवाना छी, सुनू ना। आरो कहीं तोरे बचा के यारो रो नीचा देखियो, आबै छी नीचा कुछो नहीं चले वाला है। रो सरिया के यहाँ नीचा मिरचाई गाछ धंगा जेतै। अच्छा ठीक है, एनिया ने एनिया बात कऽ लै छी, आबै छी। रो कह की कहै छला, कह लियौ कह। यो पंडित जी की कहै छी, हमर मुस्कान नहि छल, ओ छोड़ि कऽ तऽ चलि गेलियौ। हम कहलियै कि जे चलि जेबै तऽ चलि जो, बियाह करऽ वाली के वैकेंसी निकालबै तऽ एकोटा के नहि कमी रहतै फॉर्म भरे वाली के। केना हेतै यौ? अहाँ तऽ जानै छियै जे अवधेश दीवाना बहुत कोढ़िया है, काम नहि करै है। रौ सुन न, अपना गाँव में गुप्ता म्यूजिक है कस्बा मरार में, बुझलही? आ वएह जब विकास भैया है, विकास डीजे, ए वएह के मालिक है गुप्ता म्यूजिक के। रे ओकरा ला 1 से 1 आइडिया आबै, 1 से 1 लड़की आबै, ओकरा ला गाना गबै ला, वएह में से ककरो से करा देतौ। चल ना हो भैया, उ कस्बा मरार में जो है गुप्ता म्यूजिक तेकरा ला हौ। हाँ रो रो उ डीजे वाला जो विकास डीजे साउंड से गांव गांव में देखै छियै सुनै छियै गाना में कहैत रहे गुप्ता म्यूजिक पर जान, गुप्ता म्यूजिक पर जान, तकरे ला हौ। हाँ रो, अच्छा ओकरे नाम है विकास डीजे। हाँ रो ओकरे नाम है, हाँ ओकरे म्यूजिक है, हो बड़ नाम सुनै छियै हौ। चल ना चल। हो बाबा की कहै छ रे बता, की कहैया बाबा हो? हमरा तऽ गर्मी चढ़ि गेल, गर्मी चढ़ि गेल। हाँ हो बाबा केना के झड़तै बता दा। नमस्कार, हम अवधेश दीवाना बजै छी। ई जे टूटल फूटल शब्द में हम निकाललहुँ हँ 3-4 रंग के आवाज में, ई कॉमेडी अहाँ सबके अच्छा लागे तऽ जरूर शेयर करब, लाइक करब और ई गुप्ता म्यूजिक चैनल के जरूर सब्सक्राइब करब ताकि नया वीडियो जे चढ़े या ऑडियो चढ़े तऽ अहाँ सब तक फ्री में जरूर पहुँच सके। क्षमा चाहै छी, जे गलती भेल हो से माफ करब। अहाँ सब सुनलियै ने? गुप्ता म्यूजिक कस्बा मरार चैनल के लाइक करबै आ शेयर करबै एहि वीडियो के, आ ई चैनल के सब्सक्राइब करब। जहाँ कि सब्सक्राइब करबै तऽ अहाँ लग नया ऑडियो वीडियो जरूर पहुँच जायत।